हेलो दोस्तों, अपना भनसाघर मिथिलामे आइ हम लड्डूके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे लड्डू हेल्दी होइ छै आओर बहुत ही टेस्टी होइ छै आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै आओर ई लड्डू बच्चा नमहर सबके बहुत ही पसन्द अबै छै। चलू दोस्तों, हम बना कऽ देखबै छी। वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम गैस पर एक पैन यानी कड़ाही चढ़ा देलियै आओर एतऽ 1 कप लेने छी हम भुजलाहा चना, जे छिलका हटा देने छियै आओर लगभग 3-4 दिन भऽ गेल छै तऽ मसुआ गेल छै हल्का। ओहि दुआरे एकरा हम हल्का गरम कऽ लेबै, बढ़िआँ जकाँ गरम कऽ लेबै, जाहिसँ कि गरम केनेसँ ताजापन आबि जाइ छै आओर बहुत ही टेस्टी अबै छै, क्रिप्सी बनि जाइ छै। आओर देखियौ, आओर एकर नमियो खतम भऽ जाइ छै। एहिके बाद हम लेलियै आधा कप मूँगफली। मूँगफली कच्चा छै तऽ एकरा भुजि लेबै, किए आ भुजनेसँ नमी खतम भऽ जाइ छै। एकरो 3सँ 4 मिनट तक धीमी आँचपर भुजबै। आब एकरो प्लेटमे अलग निकालि लेलियै, जाहिसँ कि ठण्डा हेतै तब छिलका हटेबै। एतऽ हम लऽ लेलियै मखाना। मखाना अपना अनुसार कम जादा लऽ सकै छी। मखानामे कैल्सियम रहै छै, फायदा करै छै। आओर एकरो लगभग 2सँ 3 मिनट तक हल्का हम भुजि लेलियै। देखियौ, मखानासँ एहिके बाद हम लऽ लेलियै काजू। काजूओके लगभग 2सँ 3 मिनट तक धीमी आँचपर, किएक तऽ एहि सबमे नमी रहै छै, ताहि दुआरे भुजनेसँ अगर भुजला बाद अगर लड्डू बनेबै तऽ लड्डू जादा दिन तक टिकै छै आओर बहुत ही टेस्टी लड्डू बनि कऽ तैयार होइ छै। आब लेलियै बादाम। बादामोके 2सँ 3 मिनट तक भुजि लेबै। अगर दोस्तो हैत तऽ घीमे एहि सबके भुजि लेब। हम एतऽ बिना घीएके यूज कऽ रहल छी, बिना घीके भुजि रहल छियै। एहि सबके निकालि लेलियै आओर ठण्डा होइ लए छोड़ि देलियै। एतऽ मूँगफली ठण्डा भऽ गेलै तऽ एकरा पहिले हाथसँ मसलि कऽ छिलका सबके हटा लेबै। एहिके बाद मिक्सी जार लेलियै आओर एहिमे सबसँ पहिले हम लऽ लेबै भुजलाहा चना आओर काजू आओर मखाना। बादामके हम बादमे पिसबै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब, लाइक जरूर करब दोस्तों। आओर चैनल पर पहिलुक बेर छी तऽ प्लीज दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। एतऽ बहुत ही सिम्पल आओर आसान तरीकासँ रेसिपी लऽ कऽ अबै छी। आओर ई जे छै लड्डू बहुत ही हेल्दी होइ छै। कमर दर्द या शरीरमे कमजोरी यऽ तऽ या हड्डी आओरमे कहीँ दर्द तऽ बहुत ही रामबाण, बहुत ही फायदा करै छै ई लड्डू। एहिके बाद एहिमे हम लऽ लेलियै छिलका हटा कऽ मूँगफली आओर एहिमे लऽ लेलियै 2 गो इलायची। इलायचीसँ तऽ टेस्ट बढ़िआँ आबै छै। आओर छिलका हटा देने छियै इलायचीके आओर दाना लऽ कऽ एकरा हम सबसँ पहिले पीस लेबै। आ पिसला बाद फेरो हम चेक करबै जे बढ़िआँसँ पिसेलै कि नहि। आओर एकरा देखियौ, कनि हल्का मोटे छै। देखियौ, एहिमे चना आओर कनि देखाइ दै छै बढ़िआँ जकाँ। हमरा एहिसँ कनि मेही आओर पीसैके छै। एकदम पतला फाइन पाउडर नहि बनेबै। आओर देखियौ, आब तऽ बढ़िआँ जकाँ पिसा गेल छै। एकरा हम चालबै नहि, किएक तऽ एहिमे चना आओरवला जे मोट आओर रहतै, ओहिके सहिते हम एकर लड्डू बनेबै। आओर बढ़िआँ जकाँ देखियौ, कतेक नीकसँ पाउडर बनि कऽ तैयार भऽ गेलै। एकरा पाउडरके प्लेटमे निकालि लेलियै आओर बहुत ही हेल्दी बनै छै। आब एहिमे हम दऽ देलियै बादाम, किएक तऽ साथ भुजतियै तऽ बादाम बढ़िआँ जकाँ नहि पिसेतै, जादातर रहितै मोटा मोटा बहुत जादा। एहिमे देखियौ, पीस देलियै तऽ एहिमे हल्का फुल्का छै मोटा, रखने रखबे केलियै मोट, जादा पाउडर नहि बनेलियै। आब एहिमे बादामके पाउडर दऽ देलियै एहिमे। आओर अगर इच्छा यऽ तऽ खीरा बीज, पोस्तो दाना। पोस्तो दाना हम देबै एहिमे, बादमे देबै, लास्टमे। आ एहिके बाद एना हम गैसपर कड़ाही चढ़ा देलियै। एहिमे हम लऽ लेलियै घी। देखियौ, 2 चम्मच घी लेलियै आ बढ़िआँ जकाँ। आओर ई छै घी जे छियै, घरके घी छियै, देशी घी। बढ़िआँ जकाँ बरकि जेतै घी, तकर बाद एहिमे हम लऽ लेलियै 1 कटोरीके बराबर गुड़के पाउडर। गुड़ छलै तऽ एकरा चूर्ण कऽ कऽ हम पीस लेलियै, नहि तऽ गुड़के ओनाहियो पानिओ आरमे दऽ कऽ अथी कऽ सकै छी, चाहे गुड़के पाउडरो अबै छै। आ एकरा घीमे दऽ देलियै। देखियौ, कतेक नीक बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ गेलै गुड़ आओर पिघलऽ लगलै। आ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। बहुत ही टेस्टी बनै छै दोस्तो आओर बहुत ही स्वादिष्ट लड्डू होइ छै। अगर एक बेर बनेबै तऽ एकरा आरामसँ एक महीना तक राखि कऽ खा सकै छी। आओर एहिमे जे पाउडर सब छै जे पिसने जे छियै, चनाके, बादाम, काजू, मूँगफली, एकरा हम दऽ कऽ मिला देबै। आब एकरा हम मिलबैते गैसके ऑफ कऽ देबै। ऑफ केला बाद एकरा बढ़िआँ जकाँ मिलेबै। आब एहिमे हम दऽ देलियै आधा चम्मचके बराबर खसखस, यानी पोस्तो दाना। पोस्तो दाना भी हेल्दी होइ छै, जे मसाला सबमे यूज होइ छै, बहुत ही टेस्टी। आओर देखियौ, बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ गेलै। आओर ई अखन गर्मे छै। आब एकरा हम प्लेटमे निकालि लेबै, किएक तऽ कड़ाहीमे अगर छोड़ि देबै तऽ ठण्डा होइमे बहुत टाइम लगतै। ओहि दुआरे एकरा हम बड़का प्लेट चाहे परात कोइ चीजमे एकरा निकालि लऽ सकै छी। निकालि कऽ एकरा हम साइडमे दऽ देलियै, किएक तऽ ज्यादा फैलेबै तऽ तुरन्त ठण्डा भऽ जेतै। आओर एकरा हम गर्मीमे लड्डू बनबैके छै, गरममे बढ़िआँ जकाँ पिघलल रहै छै, अखन गरम छै। आओर हँ दोस्तो, एक चीज याद रखैके यऽ, अगर लड्डू नहि बनत, अगर ठण्डा भऽ जायत, तऽ हल्का दूधके छींटा मारिकऽ या हल्का 1-2 चम्मच पिघलल गरम घी दऽ कऽ बना सकै छी। बढ़िआँ जकाँ लड्डू बन्धा जायत। आओर अपना साइज अनुसार छोट नमहर जेना यऽ लड्डू बना सकै छी। बहुत ही टेस्टी होइ छै आओर हेल्दी होइ छै। कमर दर्द चाहे माथा दर्द, शरीरमे कतहु दर्द, बहुत ही रामबाण छै ई लड्डू। एक बेर बनाकऽ एकरा आसानीसँ 15-20 दिन तक खा सकै छी। आओर देखियौ, एतऽ हम छोट छोट पीसमे लड्डू बनाकऽ तैयार कऽ लेलियै। बहुत ही टेस्टी आओर बहुत ही हेल्दी। एक बेर बनेबै तऽ बार बार बनबैके मोन करत आ खायके। ई लड्डू जे छै सबके बहुत ही फायदा करै छै आओर बच्चाके दिमागके तेज करै छै। आओर नमहर लोकके कमर दर्द, हड्डीमे दर्दमे, जोड़ो दर्दमे बहुत ही आराम मिलै छै। बहुत ही टेस्टी दोस्तों लड्डू बना कऽ लेलहुँ। फेरो मिलब दोस्तों अगला वीडियोमे। धन्यवाद।